आइ हम अहाँ सबके देखा रहल छी अपन आमके गाछी। तऽ चलू अहाँ सबके हम देखाबै छी। तऽ आइ हम देखा रहल छी अहाँ सबके अपन आमके गाछी। तऽ देख सकै छी अहाँ, आओर बहुत सुन्दर तऽ पेड़ तऽ बहुत सुन्दर छै, लेकिन बुझियौ जहियासँ करोनाके समय आयल तहियासँ तऽ बुझियौ हमरा सबके आमो नहि होइ छै। पाँच पाँच बेर बुझियौ आमके धो देलहुँ हन आ तहियो नहि आम होइ छै। पता नहि की भऽ गेलै। हमरा तऽ लगै हइ कि जहियासँ करोना आयल हन ने तहियासँ आमोके करोना भऽ गेलै हन। 5 बेर धोएके बाद तैयो बुझियौ मज्जर पूरा जरि गेलै, आ जे बात टुकला बचबो केलै ओहो बुझियौ जे लगातार गिर रहल हइ। हमर सबके जे पिताश्री छै, बाबूजी छै, ओ कहै छै कि तू सब आम धोबे नहि करै छी बढ़िआँसँ। आ बुझियौ पानि लाबैत लाबैत आ मशीन चलाबैत चलाबैत हमर सबके हाथ खुआ गेल। देख सकै छी इहो सड़क पूरे इधर बुझियौ पूरे गाछिए गाछी छै। आओर ई सही बात छै जे 2020 से पहिले बुझियौ हमरा सबके बहुत निम्मन आम होइ छलै, लेकिन पता नहि आब ओहिके बाद आम भए नहि रहलै पिछला 3 सालसँ। आओर बुझियौ 20-25 हजारके हमसब दबाइ अभी तक पटा चुकलियै, तैयो नहि किछु हो रहल छै। इधर बुझियौ जे पूरा ई एरियामे गाछी गाछी अहाँके मिलत, आओर बहुत बड़ा ई बगान छै आमके। अहाँके जतऽ तक जाइ होत नजर ततऽ तक बुझियौ जे आमे आम छै, आमेके पेड़ छै, आमेके बगीचा छै। लेकिन एहिबेर तैयो आम भेलै नहि। अपन दरभंगामे बुझियौ सबसँ जादा आमके पैदावार होइ छै ने, जहिना मुजफ्फरपुरमे लीचीके पैदावार होइ छै ओहिना अपना दरभंगामे बुझियौ आमके पैदावार होइ छै। आ अपन दरभंगा आमके लेल तऽ प्रसिद्ध बहुत जादा छै। तऽ अहाँ सब देख रहल छी, अहाँ सबके जतऽ तक नजर जा रहल यऽ पूरे आमेके बगीचा छै। आ देखियौ किनको किनको गाछीमे बहुत जादा आम छै, लेकिन किनको किनको गाछीमे बुझियौ आम नहिएके बराबर। लेकिन की करथिन, कोइ 2 लाख 1.5 लाख 1 लाखमे अपन आमके गाछी लेलक हन, आ तैयो सबके बुझियौ उएह हाल। देख सकै छी अहाँ सब, बहुत बड़का एरिया छै, पूरा सुनसुनाटा। बहुत बड़का बगीचा छै, लगभग बुझियौ जे कमसँ कम 40-50 बीघामे ई गाछ, यहाँ पर बुझियौ जे आमेके पेड़ अहाँ सबके आमेके गाछी मिलत। देखियौ ई केलाके पेड़ छै, आ मिथिलामे बुझियौ बहुत जादा फेमस छै केलाके पेड़, आ केलाके पातके बहुत जादा महत्व छै। बुझियौ कोनो शादी विवाह हुए, मरनी हरनी हुए, आ खास करके जे ठाकुर जीके प्रसाद चढ़ावल जाइ छै, ठाकुर जीके जे भोग लगावल जाइ छै, तऽ केलेके पातपर लगावल जाइ छै। आ सत्यनारायण भगवानके जे पूजा होइ छै तऽ बुझियौ आङ्गनमे केलेके थम गाड़ल जाइ छै। आ छठिके त्यौहारमे तऽ अहाँ सबके बुझले होत जे केलेके पात से घाट सजावल जाइ छै, केलाके पात, अशोकके पात से, तऽ बहुत जादा महत्व छै। आ आब अखनके समयमे ने बुझियौ जे नया नया क्वालिटीके पत्ता सब आ गेल हन मार्केटमे, लेकिन पहिलेके जमानामे बुझियौ जे इएह केलाके पातपर ने भोजन सबके करावल जाइ छलै। आ पहिलेके आदमी तऽ बुझियौ जे जिनका कि आदि मानव कहै छियै, आ पहिलेके समयमे तऽ केलेके पात बुझियौ जे वस्त्रके काम करै छलै, आ बहुत शुभ छै। कहल जाइ छै कि केलाके जे पेड़ छै ओके जड़िमे भगवान विष्णुके वास होइ छै। बहुत सुन्दर अहाँ सब देख सकै छी, मिथिलामे बहुत जादा फेमस छै ई केलाके पेड़।